हमरा बाप देने रहे दहेज में मोटरसाइकिल देलियै ने भाय के। हम नहीं जानै छी किछो, कोनो काम नहीं करब, कोनो टहल नहीं करब, कहियो बुढ़वा बुढ़िया करेला। सुनै छ? सुनै छ। हम की सुनबै? छोटका बेटा के दे देलकै पुतोह के अखनी मोटरसाइकिल चढ़े गेल तऽ सौंसे बाजार घुमि के एतै आब। आ हमरा बाप रे, आरके ओना मुँह अपन कान सामान के हमरा चमकै छै, एतै फेकना तब ने कुछो कहबै। अब अच्छा हमर सामान से कहियो ने हमरा आरके अथी भेलै, सगारत लगलै। जाहि दिन से ई छोड़ा ओ मौगी छोड़ी के लए के एलै ताहि दिन से ई हमरा एको ओकरा रत्ती गाड़ी नहि देने कहै। छै ने, ओकरा गाड़ी देने, अपना गाड़ी के सैंत के रखने छै। हेतै तऽ ओ दोसर के गाड़ी कथी लए लऽ जाय, अपन ने लऽ जेतै। एक लोग खाली बहुत बुढ़ा बार बुढ़िया बिगाड़ ओ खबाटन के छै, ओ खबाटन के छै, मरि जाइए घर में। हम मोर जोया जीजो हमरा तऽ से मतलब नहि छै। एकटा काम हमरा करे लए कहली तो तोरा दुनू प्राणी के हम देखा दै छी। जेतै ने अपने रे, घास हमरा लए जेतै। सब पर की अथी करैया, हँ? अरे रामलाल, बाड़ी खर बगैर भासि गेलै रे, पानि बगैर मरै छै। के जेथिन के? नौकर नहि छै ककरो, ककरो नौकर नहि छै। आ ई जे खाइ छी दू दू प्राणी से नौकर नहि छियै, आँय? हमरा आरके दू दू प्राणी खाइ छै, ओ दू दू प्राणी तऽ फूले स्विंग करै छै। नहि, नहि, फूल ओ- स्विंग ना छी। की कहि देलक, ओहो खाइ छै। चल बाड़ी भासि गेलो हे। नहि जेबै, कोनो काम नहि करबै, जाबै बाप के निर्णय नहि हेतै तब नहि जेबै, एक नहि जेबै, दू नहि जेबै। तरकारियो बेचै लए नहि जाके छै हटिया। एक लाख के तरकारी बिक्री होइ छलै। आ बिकौ या नहि बिकौ, ओते पैसा कमा के देलियै तब कहलियै ई बिग सरमेंट नौकर, ओकर नौकर जे गे। छोड़ा के वएह भीख लागि गेल छै। अच्छा ओकरा आबे दही ने पहिले। अपना आर के चलू, अपना आर के ससुरारे में रहबै। अरे अहाँ के आइए से कहि जाइ ना, ओरे दिन से कहि कते चलू। उन्नति होइ छलो बाड़ी से एखन लाख टका 6 महीना मे। उन्नति होइ छलै, हँ? आब उन्नति नहि करबै, आब खाली क्षति करबै। क्षति करबही? सब करब कह- ना, क्षति करबे टा करब। क्षति हमरा पर सबके की लेब? सुना कहै छलै लोग, सुनबे करै छलियै, लेकिन हमरा इतना आब होइ छै छत्ती पहर विनाशती बखत रामलाल आब आबि गेलो घर। तोरा आर खातिर होइ छै विनाशती। खाली छोटका बेटा दुलारू होइ छै, पैसा दै मुठ्ठा के मुठ्ठा, एकटा अंगा ले लिया सब। कथी लए कानै छियै तऽ हरू एकटा जूता ले लिया सब। नहि देबै आब ओकरा, ओ दीवाना भए गेलै। चलू ने, चुप, चुप, ने भेटतै, चुप। नहि काम, चुप। ठीक है, छै, बड़ खटले हँ तऽ रामलाल। सबटा सबटा ई तोहर छियै नहि, बुढ़िया, चुप। सबटा तोहर हियौ। ई गमे जे सब कमेलहा हमरा ओ नाश कए देलक, बुड़ा देलक। हमारा बाप ना लेने रहे ससुराल में जब गाड़ी तू ला के किया गेलै, धोए धका के राखि देलकै हम। ओइ छोड़ा के पुरना जूता मांगलियै ले चल गया हमरा। हमरा से एकटा पुरना जूता मांगलियै से ले चल गया हमरा, नहि जे से अंदा पी ले गया। छै ने सबके छै ने, सुन बाड़ी झाड़ी करै छै ने ओकरा सब बढ़िया तोरा। बाड़ी झाड़ी तऽ ओरे दिन से करै छी, कहियो देलियै के साड़ियो कीन के 200-300 के। नहि जबही ने कान ने चुप नहि कान। सही बात कहै छै, 50 गो रुपैआ मांगै छै, अगर खर्चा बचा ले तऽ नहि दैत रहै छै ओकरा। मुठा के ककरा ला मरै छै ई सब ला मरै कहिया छै? मरै छै, हमरा किया मरलियै? दूरे नेट दुनू गोरा करै ला। ने। नहि करिया। ओइ अंगना में हमरा आर के 7 बेटा छै पुतहु छै। नहि की करबक, की करबक बौआ? अरे छोटका भाय छियै, छोटका भाय। छोटका भाय छियै, लाइए लेलकै जूता तऽ की भए गेलै? तू बाप दाखिल छी कम रामलाल। बोलो हमरे, तोरा आर के दुनू टाका काटि देबो हमी। से हमहूँ एकदम बुझै कहै छियै छै, एकदम रामे लाल सही कहै देतै। छै। की हेतै, छोटका चुप भाय छै, चुप। जेठ भाय रामलाल बाप दाखिल होइ छै, बर्दाश्त तोही कए ले बाबू साहब। है कन्या। हे चल दुइए गोरा कन्या, कए लेबै। की समझा कहै जाइ छियै खेत मे हेतै नहि कोइ जायब किछो हमहूँ, तोड़ि के लए छोड़ि जेतै। दियौ। हमसब कहिया बुझला ने, हमसब जाइ छियै ताबे समझा के रामलाल के। चल आ अपने चलो के बाड़ी में खेत कए चलो। लेबै। नहि जे तकर मुंड आइ खराब भए गेलै, केहन जाइ केहन छलै चिकन बाड़ी मटन मे। लगा के धोए के रखने रही गाड़ी आ छोड़ देबऽ लगा के चलि गेलै ऊ। आइए तऽ ना ओकरा गाड़ी नहि छिनलियै तऽ पड़ि गेल हमर नाम। ओही के माया लागि हमर भेड़ा छोटका छी, दए दे, की हेतै, घुमि फिर के आबै छी। तू आबऽ दही ना, देखैत रही ना। हम की कहब, हम तऽ कहि के थाकि गेलियै, घर मे तंग तंग भए गेलियै। भैया। हीरो के रहुआ? की भेलै भैया हौ? जा। ले तऽ चल तऽ गाड़ी पर खोप का। की भेलै भैया, किया खिसिया गेल? कथी ला खिसिया गेलै? गाड़ी धोए के रखने रही, किया लग गेलियै? हां, अहाँ गाड़ी नहीं या ओ गाड़ी पर जती रहती। हमरा गाड़ी पर एक के दुई भेज दे तब तो तो चल का। आ हमरा गाड़ी पर तू सब जाइ छल घुमै लए तऽ हम कहलियै किछो तोरा? कहियो नहीं गेल छली हाँ? घुमै लए, कहियो नहीं। काल्हि एखन गेल रहथिन हम दुनू प्राणी ए, अपने गाड़ी लौ से। घुमाय के झूठ बजै छियै, ए? देखियो अब भैया तू एना किया करै छह? गाड़ी के चाबी किया छीन लेलक? नहीं देता गाड़ी चाबी। हम हमरा गाड़ी पर नहीं चढ़, अपना गाड़ी चढ़, अपना गाड़ी चढ़। हम अपना गाड़ी पर ई की भेलै भैया? तू किया किया गेलक? तू ई एना सब किया? चढ़थिन हमरा गाड़ी पर। नहीं चलो वहां की गाड़ी तोरा बाप के गाड़ी दे, भेल तोरा बाप के गाड़ी दे। भेल नहीं। तू ई एना किया बजै छह भैया? ई के कनिया छै हमरो, तू एना किया खिसिया के बजै छह? आ की भऽ गेलै भैया के? किया ते खिसिया देलियै? गाड़ी धोल रहा लए के गेलियै किया तै ने खिसियाल छी। आ तऽ हमरा गाड़ी नहि छै, हमर गाड़ी तोहर एहि दुआरे हम एखन नया गाड़ी छियै, ताहि दुआरे हम तो अपन नहि लऽ के नया गेलियै। छो या पुरान छो? तोहर पुरान छौ, ताहि दुआरे भैया लऽ के चलि गेलियै। हम देख लेलियो रे। कथी केलियै हम? तू एना कहने आत्मा छियै। हम देलियो दुनू प्राणी के रे। तरकारी बाड़ी खा के पैसा कमा के पढ़ेलियो लिखेलियो, एकटा पुरना जूता नहि देली हमरा रे। अरे तोरी के तऽ हम ज्ञान गेलै भैया, तू ओहो सब लए एना की करै छह? ओहि सब ला हमरा नहि जे से अंदर रे, हमरा नहि जे कहलिया रे। चुप ने भेलै तो भैया सुन न। गाड़ी के चाबी देबै, छोड़ दियौ आब हम। नहि देबै ओकरा। हँ, नहि देबै, यही रख। भैया सुन न, हमरो गाड़ी पर तू चढ़ि लिया, एना नहि करह। तू अपना गाड़ी बाई दिन से चढ़, हम अपना गाड़ी बाई दिन से की चढ़। भेला तू काना लगलक? तू हमर भैया नहि छह? रे गंगवा रे, कथी की? लए ओकर मोटरसाइकिल लए गेली? लए गे, हमर गाड़ी नबका छै, दुआरे कहली भैया के पुरना गाड़ी छै तऽ यहाँ पर चलि भैया अयलियै। गाड़ी के जोत के मारि दी, उ गंगवा जे कानै छै तखने कल घर में धोइ के लाबलियै गाड़ी हम अखन। गाड़ी कोनो बेचत थोड़ी। एहिमे साफ थोड़े लेलियै, गाड़ी में पेट्रोलो हमही डरा देलियै। जो बेंगवा मन से नहि गेल छौ फेकना तोरा। सबटा एकर मन बढ़ि गेल है मन एक एकर। रति पुरना जूता चल लऽ के अपना। चलि देखा नहि सकलकै। अरे ससुरारे में रहबे नहि रहबे चंडाल अरे सुन सब। ए, सुन न, हम सुन न। छेबे ए भैया। करियौ, तू चल चल। आ सुन न। चल नहि रहबे हम। अरे आई के बाद तोहर गाड़ी नहि लेबह, तू सुन, नहि जेबै भैया, सुन न। बौआ कतऽ जाइ छह रे? रुक रे। रहबे सुन न। हम नहि रहबे। अरे भैया नहि रहबे चंडाल। आई के बाद तोहर गाड़ी नहि, सुन, तू जे कहबक सब, तू उतर पहिले। हम नहि रहबे। कितना गाड़ी है? ए, चंडाल सब ला हम नहि रहबे। नहि पूजा छै रामलाल, हे देखिए। छोड़ दे, नहि गिरतै, छोड़ दे। ये एते ओकरा नहि छै ऐसे कहू तऽ। एक दिन कहै छियै अपना बेर में जूता नहि देलकै आ ओकर गाड़ी लए करके जाके बोरा कखन हमर जूता नहि हेतै ना भैया के, ताहि दुआरे नहि देलियै। नहि होइ छै तऽ एकटा किनियो ने केना ना पड़ै छै रे चंडाल रे। बेदरा के देखै छी ठेला भए गेल छै हाथ गोर। रंग बिरंग के भेज कि नहि हमरा तऽ पुरना नहि छै। काज करैत करैत भरि दिन के काज करै छै। नहि दितियै। उठा ले कमरा कमरा दै छलो तऽ के दै आ छलो? भैया गलती भऽ गेल, बेदरा सुन न। भरि भरि दिन बाड़ी मे आब मरि कतौ जाइ छै। जेबै ने घुमै लए तऽ तोरा लए सब कुछ लेने एबह, सुन न। सुनू ने भैया ला भेज ले लेबै, जूता ले लेबै। सब कुछ कीन देबै भैया। जूता या भेज वाली गए, तू जहिया से लिए तहिया से हमरा धिया के बदल देलिए गए। ओकरा की कहै छियै देखी तऽ। ओकरा से नहि लगी अरे ना। ओकरा की कहै छी, ओकरा की कहै छी? ओकरा दोसर के बेटी छै, उ की बुझा गेलै? कह तऽ। भैया सुन न, अपन आब बाजार जेबै तऽ सब कुछ तोरा लए लेने एबह भैया। रे रामलाल, चुप, चुप, आ जाइ छी हम हटिया राखना छै, हम 10,000 तोरा लग जते हम नहि रहबै घर परिवार में। तोरा कहै छौ जाय ने, हम नहि रहबै। तोरा तऽ सब गोरा रह सब। ये जाइयो। हाँ भैया सुन न, भाग गेलै भैया। सबटा एकर हिये आ सबटा एहि बुढ़िया के चढ़ायल ई बड़ा। खाली हमरा ई सुनू कतना हमरा घर में एते तमाशा लगबै छै। हम बुझतियै एते खिसियेतै तऽ ओकर गाड़ी लऽ जैतियै। एगो ओकर गाड़ी के, तोरा अपना गाड़ी रहौ ने। गई मैं हम पहिले हमर गाड़ी एखन नया नया छै तऽ एखन निकालबै तऽ नया पुरान छै, भऽ जेतै, नया है, ताहि दुआरे नया। पुरना गाड़ी के लऽ कऽ हम चलि गेलियै घुमै लए। आ ओकरो तऽ एक दिन नहिये रहै हैं। जाय दियौ, जहिना जहिना कहै छथि ने तहिना तहिना करियौ। आ बड़ भाई तऽ बापे दाखिल होइ छै ने, तऽ किछु किछु आनिए के कते कानै छलै रामलाल, कहता हमर की दशा हमर होइ एहि छै। छौड़ा के आत्मा केहन छै से हम बुझै छियै। मैं सुन, सुनू ना। हम जाइ छी, सुन न। तोरो कारी छै, उपरो कारी, तै बीच में छोड़ा छै भेलवा कारी फेकना। एकदम तू सही कहि रहल तू छह। टेंशन नहि ले, हम चिन्है छियै ने रे। हम भैया भौजी के जाइ छी बजा के अखन लाबै छी, तू टेंशन नहि ले। अब चलि गेलै कदम कतौ ओकरे हम लोग आबै छी, बोल राज काज चलै छलै बाड़ी। ये लइए के आयल। हाँ? एक दिन बैठियो रहै छलियै, आराम पड़ि जाइ आ छलियै। तू छोड़ा नहि सबटा समझाबै करै छह छलियै। कनि हैं? बाबूजी हम तऽ समझेबे करब। अच्छा चैन रहत ने, ओ लइए के अयथिन। भरि दिन छौड़ा बड़का रामलाल काम करैत रहै छै आ ई एम्हर से ओम्हर घुरैत छोड़ा रहल। बाड़ी में भरि भरि दिन बेदरा झमेआ जाइ छलै भूखे रोड में। पियासे खेबो टा ने करै छलै। ई चंडालबा तेहन छै, ई करखंठा करखंठा के तऽ एकटा चिफाट नहि देबौ। हमरा तऽ होइ छै एके लाठी में तऽ तोड़ि दियौ, हम की कहबै? से माथा करब के पहिने। फाड़ि सबटा तोहर बसले लाज छौ सबटा। की करबै, जन्मेलियै से ना ओहिने भेलै, फेंक देबा। तऽ ओ बेटा तोहर नहि छियौ बड़का तैं रामलाल? ने समझा के ने कहबै। फेकना बेटा छियौ रामलाल, बेटा नहि छियौ हैं? छियै रे दुरंग बेटा, नेट जे छियै करै ने। छी, खाली ओकरा फेकना लमका घर में हमरा ओढ़ा डाढ़ी लगबै छै उजारल। ओकरा मिला लमका ने। लमका छी आ ओहि छौड़ा के नहि किछो आ नहि ओकरा कनिया के किछो। जाइ छै ओहिमे तरकारी देलियै ने 2 ठेला, पैसा रखने छियै स्वागत छै। जूता लेबै, भेस्ट लेबै, जींस लेबै, फेकना के सब कुछ छाती खरीद फाड़ि दै, देबै हम। सब कुछ। नहि फेकना के छाती फाड़िए दुनू प्राणी के तऽ हम नाम नहि रूप सुने। हाँ, तू देख ठीक लह। छौ।